बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन पवित्र पोथी बाइबिलक के एस्तर नामक पोथीक अध्ययन कऽ रहल छी। एहि बाइबिल अध्ययन कार्यक्रम में हमरा लोकनि अखन एस्तर नामक पोथीक अध्ययन में लागल छी। जेना कि अहाँके मालूम हैत कि हमरा सब एहिमे परमेश्वरक ओ इच्छाके देखैत छी, जाहि इच्छाक पिता परमेश्वर अपन स्वर्गक झरोखासँ बैस कऽ ताकि रहल छथि कि एहि संसारक लोक, विशेष कऽ कऽ हुनक अपन चुनल लोक, कोन तरहक व्यवहार कऽ रहल छथि। एकर अर्थ इहो भेलैक कि हमरा सब एहि संसारमे आबि कऽ परमेश्वरक संगतिमे कोना कऽ रहैत छी। ई एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि, जाहि प्रश्नक लेल हमरा सभक सोचनाइ बड्ड जरूरी भऽ जाइत अछि। मोर्दकै तऽ प्रतिदिन रनवासाक अङ्गनाक सन्मुखमे टहलैत रहैत, जाहिसँ ई जानि सकैत जे एस्तर केहन अछि आर ओकरा सङ्गे की भऽ रहल अछि बा ओकरा सङ्गे की होइतैक। एहि बातक अहाँ एहिठाम एस्तर नामक पोथी तकर 2 अध्याय आर तकर 11 पदमे देख सकैत छी। हम एकटा बात अवश्यक कहब कि जँ अहाँ परमेश्वरक महिमाक नीक रीतिसँ बुझैत छी तऽ अहाँक लेल परमेश्वर कहियो नुकसान दिअवला काज नहि करताह। एहिके अनुसार इएह भेल कि जँ अहाँ परमेश्वरक इच्छाक अनुसार स्वयंके चला रहल छी तऽ अहाँ एहि बातक लेल निश्चिन्त रहू कि परमेश्वर अहाँक लेल कोनो हानि करऽवला काज करताह। किएक तऽ प्रभु बड्ड दयालु छथि, करुणामयी छथि आर खूब नीकसँ दया करऽवला छथि। किएक तऽ ओ ईश्वरक इच्छाक विरोधमे काज करैत छलाह। एहिठाम हम अहाँक बता रहल छी, अर्थात् एहिठाम हम अहाँक मोर्दकैक दिस इशारा कऽ रहल छी। ओ बड्ड चिन्तित भऽ कऽ अपन अंगुरी काटैत रहथि। ओ चिन्तित छलाह, मुदा ई बात बतायल जा सकैछ जे मोर्दकै अपन मुँह बोली बेटीक अर्थात् एस्तरक संगे बड्ड प्यार करैत रहथि। एहिमे संदेह नहि थिक। आ हमर विचारमे मोर्दकै परमेश्वरक योजनाक विषयमे किछु नहि जानैत रहथि, मुदा परमेश्वरक महिमामे ओ बड्ड परिष्कृत मनुख नहि छलाह, जेना हमरा लोकनि जानैत छी। किएक तऽ जँ हमरा सब परमेश्वरक योजनाके जानैत छी तऽ एकटा बात स्मरण राखब, परमेश्वर पवित्र छथि, तेँ ओ पवित्र लोकक खोजैत छथि आर आत्मा आ सच्चाईक साथ जे केओ प्रार्थना करैत छथि तकरा परमेश्वर बड्ड जतनसँ खोजैत छथिन। परमेश्वर आरम्भसँ एहि आधार पर काज कऽ रहल छथि, अर्थात परमेश्वरक व्यवस्था एहि बात पर आधारित अछि कि पिता परमेश्वर हमरा सब गोटेसँ यैह बात चाहैत छथिन। किएक तऽ परमेश्वर कोनो काज एना कहियो कि अनमना जकाँ नहि करैत छथिन बा ओ करक इच्छा सेहो नहि राखैत छथिन। जहन एक-एक कन्याक बारी आयल जे ओ छैरस राजाक लगमे जाइक आर ई ओ कालमे भेल जहन हुनका संगे स्त्रीक नियम ठहरावल गेल रहनि, अर्थात 12 माह धरि एहि तरहक व्यवहार कयल जा सकैत रहैक, अर्थात कयल गेल छल, अर्थात हुनक शुद्ध करबाक दिन बीत गेलैक आर अब हुनका लग हुनका सभक जयबाक रहनि। तहन हमरा लोकनि देखैत छी कि आगाँ पिता परमेश्वर हुनका कतेक नीक रीतिसँ इस्तेमाल कऽ रहल छथि। एहिठाम अहाँ 12 पदके आखिरी प्रभागमे एहि बातक देख सकैत छी कि हुनका जतेक बातक देवल गेलनि ओहिमे सुगंध रस अर्थात सुगंध द्रव्य आर स्त्रीके शुद्ध करबाके आर सामान लावल गेल जाइत छलैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि स्त्रीके शुद्ध करबाक सामान ओहिठाम लावल गेल रहैक बा लावल जाइत रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि अहू राजाके अर्थात छैर्सके राजक सेहो किछु व्यवस्था रहैक, किएक तऽ हमरा सब अपन बाड़ी चलाबैत छी, अपन परिवारके चलाबैत छी, अपन देशके चलबैत देखैत छी, तेकर एक व्यवस्थाके अनुसार सब काज होइत अछि। मुदा हम अहाँके बाजि सकैत छी जे अहाँके पत्नी जँ संयमित अछि तऽ अहाँ बड्ड नीक मनुख थिकहुँ हेँ, किएक तऽ अहाँके घरमे धन धान्य भरल रहत। आ जँ अहाँके स्त्री तामसवाली अछि आ हुनक भाव सैद घड़ी चढ़ले रहैत छनि कोनो बात पर, तकर मतलब ई भेल कि अहाँके बाड़ीमे अहाँके घरमे शान्ति नहि रहत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि तरहके एन केन प्रकारेण जतेक बात पिता परमेश्वर हमरा सब गोटेके सिखा रहल छथि, ई सबटा बात हमरा सभके पारिवारिक जिंदगीके लेल बड्ड महत्वपूर्ण अछि। एहिठाम अहाँ बाजि सकैत छी कि पिता परमेश्वर स्त्रीके सेहो बड्ड आदर करैत छथि। एहि दुआरे हमरा लोकनि देखैत छी कि एहिठाम स्तर कतेक नीक रीतिसँ आबि गेली आ हुनका कतेक एहिठाम स्वागत कयल गेलनि। कारण की छल? ई परमेश्वरक योजना रहैक। अहूँ निराश नहि होइब, किएक तऽ अहूँके लेल परमेश्वरक एक महान योजना अछि आर अहूँ हुनके सृष्टि थिकहुँ हेँ। तैँ परमेश्वर अहूँके अपन योजनामे राखने छथि, मुदा अहाँ परमेश्वरके बाट जोहैत रहू। तकरा बाद हमरा लोकनि पद 16 मे देखैत छी कि एस्तरके चुनाव भऽ जाइत अछि, अर्थात पटरानीके रूपमे एस्तरक चुनाव भऽ गेल रहैक, अर्थात तकरा बाद भऽ जाइत अछि जहन मोर्दकेके चाचा अबीहेल के बेटी एस्तर, जिनका मोर्दके अपन बेटी मानि कऽ राखने रहथि, ओकर बारी आबि गेलै तऽ राजाके पास जाउ, तहन जे किछु स्त्रीके रखवाला राजाके खोजा हेगे हुनका तेल ठहरौने रहथि, ओहिसँ बेसी ओ किछु नहि मांगलिथि। आ जतेक लोक एस्तरके देखने रहथि ओ सब हुनकासँ प्रसन्न भेलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनक चुनाव भऽ जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे भविष्यके योजना इसराइली लोकक लेल पिता परमेश्वर ठहरौने छलाह, तकर पूर्तिके हेतु एहिठाम एस्तरक चुनाव राजदरबारमे पटरानीके रूपमे भऽ जाइत अछि। जहन एस्तर बारी आबि गेलै तहन ओ राजाके लग अयबाक गेलीह, अर्थात जहन ओ राजाके लग बजावल गेलीह आ हुनका खवास ओतऽ लऽ गेलनि, तहन स्वाभाविक रूपे ओ बड्ड सहमल छलीह, जेनाकि स्त्री जातिके गुण होइत अछि। मुदा ओ ततेक रूपवती छलीह कि हुनक सहमनाइसँ हुनक रूप आर निखरि गेलैक। एहिसँ अहाँ बाजि सकैत छी कि पिता परमेश्वरक आशीष हुनका देही पर आर बेसी चमकऽ लागलिक। ओ जानैत रहथि जे इस तरहक चुनाव स्वयं भऽ जेतैक, किएक तऽ हुनकासँ बेसी आओर केओ मुदा ओहिठाम सुन्दर नहि रहैक। ओ राजाक लग दोसर सिंहासनक ऊपर विराजमान हुअ वाली छलीह। परमेश्वर अपन बाचासँ कहियो नहि फिरैत छथि। ध्यान देबैक कि परमेश्वर अपन बाचासँ कहियो नहि फिरैत छथि। ई परमेश्वरक दयाक कारणे संभव अछि। हेना तऽ एस्तर राजभवनमे राजा छैरसक पास हुनक राजाक 7म बरखमे तेबेल नामक 10म मासमे पहुँच गेल छली। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एस्तरक चुनाव भऽ जाइत अछि आर हुनका जे स्थान ओतऽ मिलबाक रहनि से हुनका भेट जाइत छनि। तकरा बाद पद 17मे एहि तरह बतायल गेल अछि, आर राजा एस्तरक सब स्त्रीसँ बेसी प्यार कयलथि आर सब कुमारीसँ बेसी हुनक अनुग्रह आर कृपाक दृष्टि ओकरे ऊपर भेल रहनि। एहि कारणे ओ हुनक सिर पर राजमुकुट राखलथि आर हुनका बस्तीक स्थान पर रानी बनौलथि। एहिठाम अहाँ एहि बातक 17 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि आ जँ नहि अछि तऽ कोनो बात नहि, अहाँ ध्यानपूर्वक हमरा सङ्गे सुनैमे लागल रहू, समझैमे लागल रहू, मुदा प्रार्थनाके स्थितिमे बनल रहू। आ जहन एस्तरक राजा एहिठाम देखलथि बा एस्तरक चुनाव भऽ गेलैक आ राजा एस्तरक अपन पटरानी बस्तीक जगह पर अपन पटरानी बनौलथि, यैह अछि राजाके हृदयके अर्थात परमेश्वरक हृदय। एहिठाम अहाँ बाजि सकैत छी कि परमेश्वर अपन लोकसँ कतेक प्रेम राखैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि एस्तरके पिता परमेश्वर कतेक मानैत रहथिन जे हुनका एतेक पैघ राजाके महारानी पटरानीके रूपमे अवस्थित प्रतिष्ठित कऽ देलनि। आब अपना बातक ओ कहैत छथि। एहि बातके अहाँ आगाँक पदमे देख सकैत छी जे बतायल गेल अछि जे राजा एस्तरक बड्ड प्यार कयलथि आओर कोना कऽ ओ विजेता बनि गेली। कारण छल परमेश्वरक महिमा आर योजना। ध्यान दियौक, ओ कोना कऽ विजेता बनि गेलीह, एहिमे कारण छल परमेश्वरक महिमा आर हुनक योजना। हमर श्रोता मित्र, एहिमे हुनक कोनो बड़ाई वा हुनक कोनो विशेषता नहि रहनि। हमरा सभक जिनगीमे जहन किछु काज भऽ जाइत अछि तऽ बहुत बेर हमरा सब स्वयंके एहि बातक लेल भागीदार मानैत छी वा स्वयंके कहै छी कि देखियौ हम बड्ड मेहनत कयने छलहुँ हेँ, ई काज भऽ गेल। आ मानि लियौ बहुत मेहनत करलाक बादो जँ कोनो काज नहि भेल अछि तऽ अहाँ कहबै कि हमरा भागेमे नहि रहैक। एहि तरहक बात हमरा सभक मुखसँ बेर बेर निकसैत अछि जे पवित्र पोथी बाइबिलक अनुसार उचित नहि थिक। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर अहाँसँ प्रेम राखैत छथि आ जँ अहूँ हुनकासँ प्रेम राखबैक तऽ समस्त बातक मिला कऽ अहाँक लेल ओ भलाइएके उत्पन्न करताह। एहि बातक पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल अछि। हमरो सभक एहि तरहक अनुशंसा, एहि तरहक व्यवहार आर एहि तरहके बात के लेल परमेश्वरक इंतजार, परमेश्वरक बाट जोहऽ पड़त। तहन राजा अपन समस्त हाकिमक आर कर्मचारीके बा पैघ जेवनारक कऽ कऽ हुनका एस्तरक जेवनार कयलखिन और प्रांतमे छुट्टी देलथि और अपन उतारताक योग्य इनाम सेहो बाँटलखिन। एहि बातक अहाँ 18 पदमे देखैत छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि राजा बड्ड प्रसन्न भेलाह, किएक तऽ रानी बस्तियोसँ नीक आ हुनकोसँ रूपवती हुनका एकटा एहन कन्या भेट गेलनि जिनका ओ अपन पटरानीक रूपमे अवस्थित कऽ सकैत रहथि। अहाँक स्मरण होइत एहि पोथीक आरम्भ एकटा पबनीक साथ होइत अछि आर एकटा दोसर पबनी अछि एस्तरक पबनी, किएक तऽ राजाक बस्तीक स्थान पर बसौने रहथि, अर्थात हुनका ओ महारानी बना देने रहथि। तहन ओहि कालमे राजप्रसादमे लोकक सन्मुखमे पबनिएक जकाँ समा बनि गेल रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पवित्र पोथी बाइबिल मनुख जातिक एहि बातक ज्ञान दैत अछि वा हमरा सबके दैत अछि कि हमरा सब जँ परमेश्वरक लेल बाट जोहैत रहब आ जँ हुनक काल आबैत धरि माँ आबऽ धरि हमरा तऽ सब जँ हुनका लेल बाट जोहब तऽ हमरा सब कहियो लज्जित नहि होइब, किएक तऽ परमेश्वर लज्जित कराबऽवला नहि थिकाह। आ जँ ई बात आजुक दिनमे कयल जाइत अछि तऽ हम इएह कहब कि विश्व स्तर पर ई बात ओहि कालमे भेल छल, मुदा ओहि कालक ओहि स्थितिमे हुनक आर्थिक दशा बड्ड नीक रहनि, मुदा आजुक स्थितिमे जेनाकि इतिहासकार सब ओहि जगहके खण्डन कयने छथि, खोदाइ कयने छथि, तऽ ओ पाबैत छथि कि आजुक परिस्थितिमे ओहि स्थानक आर्थिक दशा बड्ड खराब भऽ गेल अछि। जँ एहि तरहक उदार, एहि तरहक बात जँ हुनका सभक जिनगीमे रहतिऐक तऽ हम कहब कि परमेश्वरक वचनक अनुसार ओहि राजक अन्त कहियो नहि होइतिऐक। किएक तऽ पिता परमेश्वर बाजने छथि कि जँ अहाँ हमरामे बनल रहब तऽ हमहूँ अहूँमे बनल रहब आर अहाँ कहियो कोनो तरहक विधामे वा विघ्नमे नहि पड़ब। आ जहन कुमारीके दोसर बेर जौर कयल गेलनि तहन मुर्दके राजभवनक फाटक पर बैसल रहथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम 19 पदमे देखैत छी। आउ एहि पदक एक बेर आर देखब। आ जहन कुमारीके दोसर बेर जौर कयल गेलनि तहन मुर्दके राजभवनक फाटकक लग बैसल रहथि। मुर्दके एकटा नव पद प्राप्त भऽ गेल रहनि। ओ राजाके फाटक पर बैसैत रहथि, अर्थात हमरा लोकनि बाजि सकैत छी कि ओ न्यायिक जकाँ ओहिठाम बैसल छलाह। आ ई बात पिता परमेश्वर हुनक जिनगीमे एहि दुआरे सम्भव कऽ देलनि किएक तऽ एस्तर जे हुनक बेटीक जकाँ छली आब ओहि राजा के पटरानी के रूप में अवस्थित भऽ गेल रहली, किएक तऽ ओहि काल में न्यायिक दरबार प्रायः फाटकक बाहर लागैत रहिक। जेना हमरा लोकनि पुरना नियमक पोथीक अध्ययनक काल में अर्थात व्यवस्था विवरणक पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ कि ओहि काल में न्यायी सभक जे दरवाजा रहैक बा एना कहियो हुनका सभक जे कचहरी लागैत रहैक ओ फाटकक बाहर लागैत रहैक। एहि कारणे ओहू काल में न्यायालय नगरीक बाहर फाटकक लग लागैत रहैक, कारण ओहि काल में लगभग सबटा नगर देवार सँ बान्हल रहैत रहैक, अर्थात एना कहियो चारू दिस सँ घेरल रहैत रहैक। मुर्दके एहि द्वारे फाटकक लग बैस गेलाह जे रानी एस्तर ओहि दऽ कऽ कहियो अवश्यक प्रवेश करती बा ओहि दऽ कऽ जेती। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि कतेक नीक बात हुनका सभक जिंदगी में भेलनि। मुदा मुर्दके एकटा स्वार्थी मनुख छलाह, जेनाकि हमरा लोकनि बेर बेर एहि बातक एहिठाम देखै छी। एहि पोथी में अहाँ महान मानवतावादी कथा के देखै छी जे राजा छैरसक काल में घटैत अछि। मुर्दके बड अद्भुत क्षमता वाला मनुख छलाह आर एहि पोथी में जौं अहाँ राजनीतिक विवेचना करबे तऽ पायब कि हुनका अहू शास्त्र में बड प्रबल बा एना कहियो कि उन्मुक्त ज्ञान रहनि, अर्थात ओ मानवतावादी बातों में कोनो तरह कमजोर नहीं रहत। अर्थात राजा के फाटक पर बैस कऽ न्याय करबाक आशा में ओ प्रतीक्षा कऽ रहल छलाह के तऽ अहाँ जानबे करै छी अब मुर्दके। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि मुर्दके इसराइली छलाह आर हुनका एहि बातक ऊपर केओ नहि जानैत रहथि जे इसराइली छथि आर एस्तर अपन जाति आर कुलक पता देने रहथि, किएक तऽ मुर्दके हुनका एहन आज्ञा नहि देने रहथि जे ओ नहि बताबिक। और एस्तर मुर्दके के कथा के एहन मानैत रहली जेना ओ पालन पोषण के काल में मानैत रहली। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एस्तर एकटा बड विनम्र आज्ञा मानऽवला हुनक बेटी रहनि, अर्थात जेना ओ कहलखिन ओही तरह ओ महारानी पटरानी बनलाक बादो ओहि बातक मानैत रहली। मुर्दके हुनका सलाह देने रहनि जे अहाँ राजाके एहि बातक नहि बतायब जे अहाँ इसराइली थिकहुँ हेँ। मुदा मुर्दके एहि बातक ओही तरह मानैत रहली जेना ओ धियापुताक कालमे मानैत रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनक हृदय बड विनम्र रहनि, हुनक हृदय बड साहसी अवश्यक रहनि, ओ बड विनम्र छली। अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि राजाक संगे विवाह भेलाक बादो हुनका अन्दरमे कोनो तरहक घमंड नहि व्याप्त भेलनि। एहि तरह हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथीसँ सीखै छी कि पैघ सँ पैघ पद प्राप्त करलाक बादो हमरा सभक अन्दरमे, हमरा सभक अंतर्मनमे कोनो तरहक घमंड नहि रहबाक चाही बा कतहुसँ प्रवेश नहि करबाक चाही। मुदा हमरा सब बेर बेर ई गलती कऽ दैत छी कि हमरा सभक हृदयमे एहि तरहक बात भऽ जाइछ। आ हम तऽ कहब जे मुर्दके पवित्र पोथीक बड महत्वपूर्ण लोक छथि जिनका दिस बा कम ध्यान देवल गेल अछि। ओ अद्भुत क्षमता वाला मनुख छलाह और अहू ठाम हमरा सब परमेश्वरक बातक देखैत छी, तहन हुनक कार्य स्वरूपक सेहो देख सकैत छी। आर प्रभुक योजना बड स्पष्टताक साथ एहिठाम घटित होइत हमरा लोकनि देख रहल छी। बहुत बेर हमरा सब बड स्वार्थी भऽ जाइत छी जे उचित नहि लागैत अछि। स्वार्थ जँ अहाँके नीक अछि तहन स्वार्थ शब्द हटि जायत, अर्थात जँ अहाँ कोनो काज केकरो भलाइके लेल कऽ रहलहुँ हेँ तऽ तकरा उचित रीतिसँ करू। एहि बातक पवित्र पोथी बाइबिल बेर बेर कहैत अछि। आब हमरा लोकनि देखब कि मुर्दके द्वारा राजाक चेतावनी, अर्थात मुर्दके राजाक चेतावनी दैत छथि। ओहि कालमे जहन मुर्दके राजाक फाटक पर बैसल रहैत, अर्थात बैसैत रहैत, तहन राजाक खोजा जे द्वारपाल सेहो छलाह हुनकामे से बिकतान और तेरेस नामक दू जन राजा छैरसँ रूठि कऽ हुनका ऊपर हाथ चलेबाक युक्ति कयलथि। ई बात मुर्दके मालूम भऽ गेलनि आर ओ एस्तरके एहि बातक बतौलथि आर एस्तर मुर्दके नामक लुका कऽ राजाके चेतौनी देली। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हुनका हृदयमे राजाके प्रति सेहो प्रेम भऽ गेलनि, किएक तऽ हुनका मालूम भेलनि कि हुनके कर्मचारीमे सँ 2 गोटे हुनका जान मारैके प्रयास कऽ रहल छथि आ तकर युक्ति बना रहल छथि, तेँ हुनक युक्ति सफल नहि भऽ जाइक। एहि द्वारा मुर्दके एहि समादक अपन बेटी एस्तरक द्वारा हुनका लग पहुँचा देलनि। एहि बातक अहाँ एहिठाम 21 पदसँ लऽ कऽ 23 पदमे देख सकैत छी। तहन जाँच पड़ताल भेला पर ई बात सच निकसलिक आर ओ दुनू गाछ पर लटका देवल गेलाह आर ई वृत्तांत राजाक सन्मुखमे इतिहासक पोथीमे लिखा देवल गेलिक। एहि बातक अहाँ एहिठाम 23 पदमे देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ देखियौक। तहन जाँच पड़ताल भेला पर ई बात सच निकसलैक आर ओ दुनू गाछक ऊपर लटका देवल गेलाह आर ई वृत्तांत राजाक सन्मुखमे इतिहासक पोथीमे लिखा देवल गेलैक। ई बड्ड रुचिकर कथा अछि। मुर्दके फाटकक लग बैसल छथि और लोक सब गेट दऽ कऽ आबैत जाइत छथि। अहू आदमीक कथा करैत सुनलाह जे ओ कोनो राजाक उलटबाक विचार कऽ रहल छथि, अर्थात कोनो राजाक उलटबाक प्रयास कऽ रहल छलाह। मुदा जहन हुनका मालूम भेलनि कि ई बात तऽ हुनके लेल भऽ रहल अछि, अर्थात राजा छैरसक लेल भऽ रहल अछि। एहि कथाक ओ रानी एस्तरक अध्ययनमे राजा छैरसक कान तक पहुँच गेलिक, अर्थात ओ पहुँचा देलनि आ ओ बात जाँचमे सच साबित भऽ गेलैक जे ई बात सत्यक थिक। तकरा बाद हुनका एहि बातक लेल दण्ड देवल गेलनि। परमेश्वर बड्ड सच्चाई के साथ अहाँसँ प्रेम राखैत छथि, तैँ प्रभु ई सेहो चाहैत छथि कि अहूँ सच्चाईसँ आ हृदयसँ आ सत्य रूपेँ अपन प्रभुसँ प्रेम राखियौक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जँ अहाँ हुनका संगे राखबैक तऽ परमेश्वर अहूँक संगे रखताह। एहि घटनाक बाद हमरा लोकनि देखबैक कि मोर्दकैके पद बड ऊँच भऽ जाइत छनि, अर्थात एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि मोर्दकैके कद तकरा बाद एहि घटनाके बाद बड ऊँच भऽ जाइत अछि। मोर्दकै अपन राजाक फाटकक लग बैस कऽ लोकक कथाके सुनैत छलाह आ इएह बात राजाके जान बचेबाक लेल बड नीक साबित भऽ गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अहाँके जतऽ कतौ बसेने छथि, अहाँ जतऽ कतौ छी बैसल ओतऽ अहाँके जिंदगीमे परमेश्वरक महिमा पूरा करबाक लेल ई बात स्पष्ट भऽ जाइछ जे हुनक दूटा कर्मचारी जे बड महत्वपूर्ण पद पर आसीन छलाह ओ राजाक जान मरेबाक लेल योजना और स्थानक चुनाव कऽ रहल छलाह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि कहियो कहियो अपने लोक अहाँक जानक दुश्मन भऽ जाइत अछि। एहि तरह घटना दुनियामे बहुत अछि, अहूँ जानैत होबैक आ इतिहासक पोथी सेहो एहि बातक बताबैत अछि। आब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करब, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल हमर भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब, लिखैत रहब। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।